नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। रुकुमक नाथीगढ़ में रहल एक घर में आग लगी, करीब 9 लाख बराबर के क्षति। काज करबाक सिलसिला में संघीय सरकार के मुंह नहीं ताक प्रदेश सरकार के उप प्रधानमंत्री के निर्देशन। मुस्लिम समुदाय के राज्य के मूल धार में आना प्रदेश सरकार मदरसा बोर्ड गठन कर लागल, मुख्यमंत्री राउतक कहब। अनेरा सोबियो आ अनेरा सोबियो क्रांतिकारी से प्रहरी महानिरीक्षक खनालक राजीनामा मांग। निर्मला के हत्या के निहार के नहीं पकड़ल गेल कहैत काठमांडू में आइयो प्रदर्शन, ओहि घटनाक राजनीतिकरण कर गेल गृहमंत्री के उपराग। आप समाचार विस्तार से। रुकुम पूर्व के सिसने गांवपालिका के वार्ड नंबर 7 नाथीगाड़ में रहल एक घर में आगिलगी भेला से 9 लाख बराबर के क्षति भेल। स्थानीय तेज बहादुर भंडारी के घर में बुध दिन आगिलगी भेला से 9,21,395 बराबर क्षति भेल। आगिलगी से 1 लाख नगद सहित अन्नपात, भाड़ा बर्तन, लत्ता कपड़ा सब जरि कऽ नष्ट भेल प्रहरी जनौलक अछि। उप प्रधान एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव काज करबाक सिलसिला में संघीय सरकारक मुँह नहीं ताकि कऽ प्रदेश सरकार के निर्देशन देलनि अछि। आई जनकपुर अंचल अस्पतालक बहिरंग विभाग नवनिर्मित भवन के समुद्घाटन करैत उप प्रधानमंत्री यादव संघीय सरकार कर्मचारी भेज आइ काल्हि करैत अवस्था में करार में कर्मचारी नियुक्त कऽ कऽ धमाधम काज करऽ निर्देशन देलनि। अपन पैर पकड़ाओ, अपन लोक सेवा बनाओ, अपन करार आइन लाओ, अपन कानून बनाओ और कर्मचारी भर्ती करू और आई कते ताकत रहू करू, अपन स्रोत का विकास करू और आगाही बढ़ो। अब संघीय प्रणाली में गेला के बाद ऊपर में ताकत रहला से नहीं होई, नीचा में मजबूत करऽ पड़े। हाँ, किछु संवैधानिक गलत। उप प्रधानमंत्री यादव प्रादेशिक लोक सेवा आयोग आ करार भरना संबंधी विधेयक आनि कऽ फटाफट कर्मचारी भरना का काज कर निर्देशन देलनि। फोरम नेपालक अध्यक्ष समेत रहल यादव देश प्रादेशिक संरचना में जा चुकला से प्रदेश सरकार जल्दी एक प्रस्ताव आनि कऽ सदन से प्रदेश भरि के सब अंचल अस्पताल के प्रादेशिक अस्पताल नामाकरण कर सेहो निर्देशन देलनि अछि। मंत्री यादव प्रदेश 2 में धरान जे के स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान आ प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल सेहो संचालन कयल जेबाक बतौलनि। प्रदेश नंबर 2 में अत्याधुनिक हृदय आ कैंसर अस्पतालक लेल समिति बनाकऽ सबके काज शुरू करऽ के लेल बतौलनि। प्रदेश नंबर 2 के वरिष्ठ डॉक्टर सबके काठमांडू छोड़ि कऽ प्रदेश आबऽ सेहो ओ आग्रह कयलनि। हमर बेटा पुतहु जमाई के काठमांडू में सरुआ कऽ देबऽ सिफारिश लऽ कऽ आब नहि आबऽ सेहो आग्रह कयलनि। ओहि अवसर में अस्पतालक लेल विभाग लऽ कऽ आयल अंतर्राष्ट्रीय स्तरक करीब 5 करोड़ बराबर के विभिन्न उपकरण सब अस्पताल प्रशासन के हस्तांतरण कयल गेल छल। कार्यक्रम में प्रदेशक मुख्यमंत्री, मंत्री सब, स्वास्थ्य सेवा विभागक महानिर्देशक गुणराज लोहनी आ बाल स्वास्थ्य महाशाखाक प्रमुख आर.पी. दीक्षा सहितक उपस्थिति छल। मुख्यमंत्री लालबाबू राउत शिक्षा में पाछा पड़ल मुस्लिम समुदाय के राज्य के मूल धार में आना प्रदेश सरकार मदरसा बोर्ड गठन कर लागल बतौलनि अछि। सर्लाहीक हरिवन में मदरसा ऑर्गेनाइजेशन ऑफ नेपाल के ने प्रदेश स्तरीय जमघट में मुख्यमंत्री राउत राज्यक विभेदक कारण शिक्षा में पहुंच बनाब नहीं सकल मुस्लिम समुदाय बाल बालिका भविष्य सुनिश्चित कर मदरसा बोर्ड उपलब्धिपूर्ण हेबाक बतौलनि। मदरसा में अध्ययन करैत आयल बाल बालिका के सरकारी मान्यता नहीं पौने कारण शिक्षा में मुस्लिम समुदाय पाछा पड़ल बतौलनि। मुख्यमंत्री राउत बीतल समय में राज्य करैत आयल विभेदक कारण मुस्लिम समुदाय आगा बढ़ नहीं सकल कहैत सब समुदाय अवसर पाओल जेबा में अपने दृढ़ रहल बतौलनि। राष्ट्रीय जनता पार्टी संविधान संशोधनक लेल दबाव देब सोमदिन सरकार के ज्ञापन पत्र बुझाओत। सप्तरीक राजविराज में काल्हि राजपाक अध्यक्ष मंडलक सदस्य राजेंद्र महतो संचारकर्मी बीच सोमदिन जिला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझेबाक जानकारी देलनि। संविधान संशोधन, अपराधी के दंड, भ्रष्टाचार अंत करबाक चेतावनी सहित ज्ञापन पत्र बुझेबाक जानकारी देलनि। तहिना महंगी से जनता आक्रांत भेल कहैत ओ समस्या समाधान नहीं भेल पर बाध्य भऽ सरकार से समर्थन फिर्ता लेबाक चेतावनी समेत देलनि। सिरहा के मिरचैया संयुक्त संघर्ष समिति आंदोलन के सब कार्यक्रम फिर्ता लेलक अछि। नगरपालिका संग भेल 2 बुदाक सहमति बाद समिति आंदोलन के सब कार्यक्रम फिर्ता लेलक अछि। समिति कर वृद्धि फिर्ता कयल जेबाक, योजना सब पारदर्शी कयल जेबाक सहित 8 बुदा के मांग राखि चरणबद्ध आंदोलन करैत आबि रहल छल। सहमतिक पहिल बुदा में नगरपालिका से अघन 5 गते धरि में मांग सब संबोधन करबाक लिखल अछि। कर, राजस्व, शुल्क तथा दस्तूर सब नगर कार्यपालिका आ नगर सभा से पारित करा कऽ कार्यान्वयन में अनबाक नगरपालिका जनौलक अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद अनेरा सोभियू आ अनेरा सोभियू क्रांतिकारी से प्रहरी महानिरीक्षक खनालक राजीनामाक मांग। निर्मला के हत्या केनिहार के नहीं पकड़ल गेल कहैत काठमांडू में आइयो प्रदर्शन। स्थानीय तह में खाली रहल विभिन्न पद में उपनिर्वाचन कराबऽ कानूनक अभाव रहल निर्वाचन आयोगक स्पष्टीकरण। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग सब। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा में आबद्ध विद्यार्थी संगठन अनेरा सोभियू आ अनेरा सोभियू क्रांतिकारी प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालक राजीनामा मांग केलक अछि। निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या में प्रमाण नष्ट केनिहार प्रहरी के कार्यवाही कर नहीं सकल कहैत अनेरा सोभियू आ अनेरा सोभियू क्रांतिकारी प्रहरी महानिरीक्षक खनालक राजीनामा मांग केलक अछि। आई गृहमंत्री रामबहादुर थापाक सिंह दरबार में ज्ञापन पत्र बुझबैत दुनू संगठनक नेतृत्व सुरक्षा जिम्मेवारी लेने प्रहरी निर्मला पंतक हत्यारा के पता लगाबऽ नहीं सकला बाद एकर नेतृत्व लेने महानिरीक्षक खनालक तत्काल बर्खास्त कर गृहमंत्री थापाक दबाव समेत देलक अछि। निर्मला पंतक हत्यारा पता लगाबऽ नहीं सकल प्रहरी महानिरीक्षक खनाल तत्काल राजीनामा देबाक मांग कयल गेल अनेरा सोभियूक अध्यक्ष नवीना लामा जानकारी देलनि अछि। ओ जनताक जनधन के सुरक्षा देबऽ नहीं सकल कहैत गृह प्रशासन के सेहो आलोचना केलनि। अनेरा सोभियू क्रांतिकारी अध्यक्ष रंजीत तामांग जनताक समस्या में पारा जका यातायात के साधन में बढ़ाओल गेल भाड़ा तत्काल फिर्ता लेबऽ सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। ओ महंगी नियंत्रण के लेल अनुगमन के काज में तीव्रता देबऽ सेहो थापा संग आग्रह केलनि। हामी नेपाल सरकारको गम्भीर ध्यान आकर्षण गराउन चाहन्छौँ। गृहमन्त्रीज्यू बढेको छ, बजारमा विभिन्न प्रकारका चाहिँ यो मूल्य वृद्धिहरू भएको छ। यी सबै विषयहरूमा हामीले सरकारको गम्भीर ध्यान आकर्षण गराउन चाहन्छौँ र माननीय गृहमन्त्रीज्यूले हामीले उठाएका यी मुद्दा र विषयहरूलाई यथाशक्य चाँडो परिणाममुखी ढङ्गबाट लिइरहनुहुन्छ भन्ने चाहिँ हामीले चाहिँ अपेक्षा गरेका छौँ। र देश अहिले झनै झनै गौतम बुद्ध चारैतिर चाहिँ जनताहरू यो सरकारप्रति विश्वास हामी चाहन्छौँ। यस काण्ड अरू विभिन्न खालको चाहिँ थाहा हुने र निर्मला पन्तको हत्यारा चाहिँ किन पत्ता लगाएन, किन ढिलो भयो र यो गृह प्रशासन भन्दा पनि पुलिस प्रशासनमा सबैभन्दा चाहिँ यो एकदम गोलमोटल ढङ्गले यो काण्डलाई यो यो जुन घटनालाई चाहिँ गोलमोटल गर्ने गरेको छ। त्यसकारण त्यो गृह यो चाहिँ पुलिस प्रशासन गृह चाहिँ यो आइजिबी सरकार पनि चाहन्छ। एम्हर गृहमंत्री थापा निर्मला पंतक हत्यारा एखनो धरि पता लगा नहीं सकल पर सरकार चिंतित रहल बतौलनि। ओ निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या में संलग्न दोषी के जल्दिए हिरासत में ल कार्यवाही करब प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। गृहमंत्री थापा उच्च स्तरीय छानबीन समिति से देल गेल प्रतिवेदन के आधार में निर्मला पंत हत्याकांडक अनुसंधानक काज के तीव्रता देल गेल सेहो स्पष्ट कयलनि। बलात्कारका शिकार नहुन्, उनीहरूको हत्या नहोस् भन्ने अब सरकार पनि चाहन्छ, अब हामी पनि चाहन्छौँ। त्यस कारणले यसमा हामी बिचमा कुनै मतभेद छैन। त्यस कारणले यो निर्मला हत्याकाण्डका दोषीहरूलाई कानुनको कटघरामा ल्याउनको निम्ति सरकार लागि परेकै छ। हामीले सम्बन्धित निकायहरूलाई जसले यो प्रक्रियामा कमी कमजोरी गरेका छन् उनीहरूलाई कारवाही गरिएको पनि छ र उच्च स्तरीय छानबिन र अनुसन्धान टोलीले आफ्नो काम गरिरहेकै छ। त्यस कारण हामीलाई लाग्छ हामीले यो दिशामा कुनै अनेरा सोभियो अनेरा सोभियो क्रांतिकारी गृहमंत्री थापाक बुझौने ज्ञापन पत्र में निर्मला हत्याकांडक अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय समितिक प्रतिवेदन तत्काल सार्वजनिक कर सेहो सरकार से मांग केलक अछि। निर्मलाक लेल न्याय अभियान के समर्थक सब छापामार तरीका से सिंहदरबारक दक्षिण गेट आगा जम्मा भ किछु बेर धरना देलक अछि। निषेधित क्षेत्र में पड़यवला स्थान में प्रदर्शनकारी सब योजनाबद्ध रूप में जम्मा भ क अचानक गेट आगा पहुँच क बैनर आ प्ले कार्ड प्रदर्शन कर लागल छल। गेट में सुरक्षाक लेल तैनात नेपाल प्रहरी के प्रदर्शनकारी नियंत्रण में राख पहुँचल छल, मुदा किछु समय बाद और प्रहरी बल पहुँचला बाद समर्थक सब अपने ओतऽ से हटल छल। निर्मला का लागि न्याय अभियान के समर्थक सब निर्मला के बलात्कारी आ हत्यारा के तत्काल नियंत्रण में ल कार्यवाही कयल जेबाक, निलंबन कयल जेबाक एसपी दिलीप बिष्ट के विभागीय कार्यवाही मात्र नहि भ फौजदारी कानून अंतर्गत कार्यवाही कयल जेबाक मांग रखलक अछि। गृहमंत्री रामबहादुर थापा बलात्कार बाद हत्या कयल गेल निर्मला पंतक विषय के अनावश्यक रूप में राजनीतिकरण कर खोजल गेल उपराग रखलनि अछि। गृहमंत्री थापा सरकार एहि घटना के संबंध में जांच करितो ओहि के उठाकर राजनीतिक रूप देबऽ चाहल गेल कहैत असंतुष्टि व्यक्त कयलनि। भरतपुर विमानस्थल में स्थानीय संचारकर्मी के बीच ओ एहि घटना दोषी के कानूनी कार्यवाही कर एखनो किछु समय लगबाक बतौलनि। गृहमंत्री थापा बलात्कार हत्या लगायत जघन्य अपराधक 90% से बेसी घटनाक दोषी के सरकार कार्यवाही केने आ निर्मला प्रकरण के दोषी के सेहो जल्दीए कानूनक कटघरा में ठाढ़ करब प्रतिबद्धता समेत व्यक्त कयलनि अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराजमणि पोखरेल अस्थायी शिक्षक के समस्या जल्दीए समाधान करबाक आश्वासन देलनि अछि। मंत्री पोखरेल स्रोत जुटाकऽ विद्यालय कर्मचारी आ राहत शिक्षक सभक मांग सेहो संबोधन कयल जायत घोषणा कयलनि। 25म विश्व शिक्षक दिवस के अवसर पर काल्हि ललितपुर में भेल कार्यक्रम में अस्थायी शिक्षक सभक समस्या समाधानक लेल सरकार शिक्षा सेवा आयोग कार्य योजना अनुसार काज कर रहल दावी कयलनि। अस्थायी शिक्षक सबके मांग संबोधन कर सरकार आंतरिक तथा खुला परीक्षा लेने मंत्री पोखरेलक कहब अछि। मंत्री पोखरेल 253टा सामुदायिक विद्यालय सब में प्राविधिक तथा व्यावसायिक शिक्षा संचालन के लेल अनुमति देने सेहो जानकारी देलनि अछि। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद स्थानीय तह में खाली रहल विभिन्न पद में उपनिर्वाचन कराबऽ कानूनक अभाव रहल निर्वाचन आयोगक स्पष्टीकरण। बागमती अंचल में नया मोटरसाइकिलक दर्ता रोकल गेल। 99 लॉट धरि मोटरसाइकिल दर्ता पूरा भऽ चुकला से कानूनी अड़चन। विश्रामक बाद समाचार में पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। निर्वाचन आयोग स्थानीय तह में रिक्त रहल विभिन्न पद में उपनिर्वाचन कराबऽ कानूनक अभाव रहल स्पष्ट कयलक अछि। निर्वाचन आयोग काल्हि प्रतिनिधि सभाक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति में जानकारी करबैत स्थानीय तह में रिक्त रहल पद में निर्वाचन कराबऽ कानूनक अभाव रहल जानकारी देलक अछि। स्थानीय तह आ प्रदेश सभा क 25टा विभिन्न पद सब रिक्त रहलो पर कानूनक अभाव देखल गेल निर्वाचन आयुक्त इला शर्मा जानकारी देलनि अछि। आयोग अपने अनुमति बिना कर्मचारी सरुआ कराबऽ सरकारक निर्णय प्रति असंतुष्टि जनौलक अछि। बिना अनुमति कर्मचारी सरुआ केलासँ आयोगक संस्थागत स्मरण कायम कर चुनौती रहल सेहो निर्वाचन आयुक्त शर्मा बतौलनि। बनाएर काम गर्छन् न्यायालय र निर्वाचन आयोग। हाम्रो पञ्चवर्षीय रणनीतिक योजना छ। दोस्रो पञ्चवर्षीय रणनीतिक योजनामा हामी हिँडिरहेका छौँ। हामीले सञ्जाल निर्माण गर्ने, नेटवर्किङ गर्ने, मतदाता नामावली अद्यावधिक गर्ने, आयोगमै कतिपय सुधारहरू गर्ने, निर्वाचन प्रणाली र निर्वाचन क्षेत्र निर्धारण गर्ने समय पनि यही हो। कानुनी सुधारका लागि हामी मस्यौदा गर्छौँ। कानुनी सुधारका लागि हामीले पहिलाको मस्यौदाहरूमा कतिवटा सुधारहरू प्रस्तावित गरेका छौँ। त्यो कुरा अहिले म केही यहाँहरूको ध्यान आकर्षण गरौँ। जब निर्वाचनको मिति घोषणा हुन्छ अनि मात्रै मानिसहरू नामावली सङ्कलन नामावलीमा नाम देखाउन जान्छ। त्यसैले मिति घोषणा भएर नामावली सङ्कलन त्यही दिन रोक्यो भने हामीले धेरैलाई डिप्राइभ गरिराखेका हुन्छौँ। र अरू पनि हामीले प्रविधिमा सुधारहरू गर्ने समय जस्तो अब धेरै प्रश्न उठ्छन्। 16 वर्षमा हामीले जब लिस्टमा नाम लिन्छौँ भने अटोमेटिकली 18 वर्षमा त्यो व्यक्तिको नाम नामावलीमा जान पर्ने। तर त्यसको लागि हामीलाई प्रविधि चाहिन्छ, सफ्टवेयर चाहिन्छ। हाम्रो विडम्बना के छ भने निर्वाचनको मिति घोषणा भएको 2-3 दिनपछि हामीले बजेट पाउँछौँ। त्यो 90 दिनभित्र 93 दिनभित्र हामीले काम गर्नु। निर्वाचन आयोग निर्वाचनक मिति तोकबाक अधिकार आयोग के देब कानूनी व्यवस्था कर सेहो समितिक ध्यान आकर्षण करौलक अछि। निर्वाचन के मिति अपने घोषणा केला पर निर्वाचन संपन्न कर सहज हेबाक आयोगक तर्क अछि। पार्टी आ सरकार संचालन के संदर्भ में नेकपा भीतर शीर्ष नेता तहसँ असंतुष्टि प्रकट भऽ रहल बेर अध्यक्ष तथा प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आइ साँझ स्वदेश फिर्ता भेला बाद छलफल होबऽ लागल अछि। असंतुष्ट नेता माधव कुमार नेपाल सेहो आइए साँझ चीनसँ स्वदेश फिर्ता आबि रहल अछि। सब नेता फिर्ता अयला बाद सचिवालय बैठक में समीक्षा हैत आ ताहिके बाद दसैँ से पहिले स्थायी कमिटी बैठक बजाबऽ के तैयारी भऽ रहल स्रोत बतौलक अछि। स्थायी कमिटी बैठक के लेल महासचिव विष्णु पौडेल गृह कार्य कऽ रहल जनाओल गेल अछि। दुनू अध्यक्ष संग परामर्श बाद बैठक के मिति तोकल जायत जानकारी कराओल गेल अछि। बुध दिनक तुलना में आइ विदेशी मुद्राक मोल बढ़ल अछि। नेपाल राष्ट्र बैंक आइ तोकने विनिमय दर अनुसार 1 सऊदी रियालक खरीद दर 31 रुपैया 21 पैसा आ बिक्री दर 31 रुपैया 37 पैसा रहल अछि। तहिना कतरी रियाल के एक खरीद दर 32 रुपैया 15 आ बिक्री दर 32 रुपैया 31 पैसा छै। यूएई दरहम के एक खरीद दर 31 रुपैया 87 पैसा आ बिक्री दर 32 रुपैया 3 पैसा रहल अछि। मलेशियन रिंगिट खरीद दर 28 रुपैया 28 पैसा आ बिक्री दर 28 रुपैया 43 पैसा रहल अछि। बागमती अंचल में नया मोटरसाइकिलक दर्ता रोकल गेल अछि। बागमती अंचल में 99 लॉट धरि मोटरसाइकिल दर्ता भऽ चुकला सँ नया दर्ता रोकल गेल अछि। 99 के बाद 100 लॉट में प्रवेश कर कानूनी अड़चन देखल गेल अछि। यातायात व्यवस्था नियमावली में 2 अंक धरि मात्र लॉट नंबर राख सकबाक मोटरसाइकिल दर्ता कर पेबाक व्यवस्था रहल अछि। एहि के व्यवस्था कारण 99 लॉटक सब नंबर वितरण भेला बाद 2 दिन सँ नया दर्ता रोकल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। रुकुमक नाथीगाड़ में रहल एक घर में आगि लगी, करीब 9 लाख बराबर के क्षति। काज करबाक सिलसिला में संघीय सरकार में मुंह नहीं ताक प्रदेश सरकार के प्रधानमंत्री के निर्देशन। मुस्लिम समुदाय के राज्यक मूल धार में आना प्रदेश सरकार मदरसा बोर्ड गठन कर लागल, मुख्यमंत्री राउत कहल। अनेरा सोबियू आ अनेरा सोबियू क्रांतिकारी से प्रहरी महानिरीक्षक खनालक राजीनामा मांग। आ निर्मला के हत्या के निहार के नहीं पकड़ल गेल कहैत काठमांडू में आइयो प्रदर्शन। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।